बौआ लऽ के आबि रहल छै बियाह जे केलकै बौआ से लबकी कनिया लऽ के आबि रहल छै अहाँ किछु केलियै तैयारी आँय? बियाह बियाह जे केने छै ओहि बियाह शादी के हम नहि मानै छियै आ बौआ कऽ लेलकै तऽ अहाँ की करबै हैं? आँय? की कऽ देलकै ओ एकदम खून कऽ देबै छौड़ा के जे बिना कहल उ काज कऽ आब लेलक आइ काल्हि के धिया पुता छै तऽ अहिना होइ छै तऽ की करबै अहाँ बजियौ सब तोरा भाई के बदमाशी हौ ओहि साला के कहलियै जे नेने जइयौ हिनका बौआ के अपने लग रखबै परदेश में ओकरा कमाए के धंधा सिखेबै आ केहन कहाँ लड़की सब बियाह कऽ देलकै ने बिना पूछल तऽ बौआ के पसंद ई उचित बात है बौआ के पसंद भेल होतै तहने ने बौआ के नहि होतै चुप रह तू एक बेर बीच में नहीं बाजि सकै छै आगे माय जकर हम खेलियै नौता पिहानी देलियै आ लेलियै तकरा दितियै कि नहि बाबू। दान दहेज पड़तै एसी फ्रिज कूलर किन का आ से देखियौ बिना पाइ कौड़ी के बियाह करा देलकै एकर भाई तऽ आब की करबै जे भऽ गेलै बाबू। तऽ आब अबै छै तऽ हे घरमे- सार वाली सार के भौजी तऽ आबै बढ़िया है। से खातिरदारी हम करबै ना गे शहर अभी हम वाली कुछ भौजी नहीं आबै है बजबै ना हाँ। वाह शहर वाली भौजी आबै है किया मारै छियै किया शहर मारै छियै वाली बच्चा भौजी। के? सुंदर होते मेम के तरह हाँ नीक छै मेम नीक के चाट तरह चाट का खाई है एकदम सुंदर होते पाव रोटी नहीं हाँ मेम नहीं तऽ मोम नहीं बाप रे अबैत होतै चला ना आबै देखै के छै चाही भौजी ना के आरती उतार ये ओकरा हे, जो हमरा- ना गए केना करै छथिन आब आ गेलै तऽ आरती उतारही ने पड़तै आँय घरमे तऽ हाँ। रखी ने आ पड़तै गेलै यै। हन घर में एक राति ने ओकरा हम रह देबै बाप रे नहि तऽ हाँ, चलो, चलो। वहाँ रहतै घर में कि हम रहब गेम ए, ऐसा नहीं कर शहर वाली भौजी सुंदर होई है कन कते मन में अरमान रहे जे हम ढोल पिपही बजा बजा कऽ बाराती साजि कऽ बोलेरो के लाइन लगा कऽ आ तब बियाह करबैती दूजे बजा कऽ एकरा कऽ लेब अहाँ डीजे हमरा बजा कऽ। करिया हमरा शादी में सब कुछ कर लिया आब जे भेलै से है ना? भेलै, आ बुझलियै? केहन कहाँ बियाह केलकै ताहिमे कुत्तो नहि भूकलकै आ आबे दीही ओहि छौड़ा के बाउ के हम घर में हरगिज नहि रहा देबै उ घर में रहतै कि हम घर में रहब हाँ? हाँ हइये एना केना नहि करै करब। छियै अहाँ आब आबि गेलै घरमे तब आबि गेलै बुझाइ छै ये लगे, चलू ने भौजी आबि गेलै भौजी आबि गेलै बाबा बाप रे, नहीं, बाप रे, भौजी आबि गेलै जमा जमा खाइए आए ना कर जो ले सारा बाप रे मार के बाप, ये हाथ ताला फूटी के तार से जा, फाड़ देबै हम एना तू करे। छोड़ ना गे देख लियौ अहाँ एना करबै तऽ घरमे तितम्बा कऽ देब हम खाना नहि बने देब हम 4 दिन तक आँय? हाँ। कथी कहले खाना हम 4 दिन तक नहीं देब अहाँके एना ये करबै घर तऽ। तोरा बाप के हंगे घर तोरा बाप के हक बाप के नहीं तऽ कि हमरो हक छै घर में लड़की कनिया एलै एना करबै अहाँ की कहतै उ सब चल फनिया काम आ कुछ देखेबै बजबै नहि से कहि दै छी हम देख लै छियै हाँ बाबू ए चुपचाप रह हमरा नहि सीख हाँ सारा वहाँ के अखन हम बाबू हाँ, रुका ना हो ए, एना नहीं करत हो बाबू हे हाँ, मारे, मारे। हे, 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 हाथ ना गए हे, कार के सीधा फूट देतो, हाथ बापू ना नहीं। गए ए, छोड़ा छोड़ा के बुझा रहल है यहाँ हो निकल छोड़ि दियौ नहि ये, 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 जीजाजी, ये जीजाजी, ये, ये, जीजाजी, अरे हमरा निकल दिया ने मर जा दिया निकल दिया हाँ, निकल दिया। तोरा हम भीतरा से टाइन लेबो रुको रे, अरे बाप रे, लगे। मारि जैथिन ये छोड़ि फिरानिया अरे साला निकल दिया ने अरे बाप निकाल बाहर आय अहाँ के लाज विचार कनिको होय है कि नहि अरे हम की गलती केलहुँ हम जे अपना बेटा के भेजलहुँ मामा लग जे बौआ जो मामा संगे कमैया खटैया बाहर में आ ई जे शादी जे एठुका के लऽ एलियै ई बड़का संपत्ति अहाँ लऽ एली ई तऽ बढ़िया काज नहि केलहुँ बेटा संगे पुतहुओ ले नेने एलहुँ हेँ देखली आया तऽ बियाह देखली भाई के किरदार। हमर भाई के भौजी हाथ कहाँ दाबि है? देबै बाबूजी गाड़ी में देव दो कि मार देबै हम बाप रे, भाई के मार देबै। बाबू, हमर बाबू। भाई के मार यहाँ सर से हम बेसारे रहब भाई के बौआ बौआ तू तू छोड़ा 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 ये आक्रमण का ये अपराधी है मामा मामा हो कहाँ छोड़े बाप रे ये छोड़ दियो नहीं है निकले हो की कर हो नहीं मार बौआ के तोरा के बुझाइ हो हो, की हो, बुझाइ हो, हो की बुझाइ हो हाँ ये हो, भैया के निकला ना। छोड़ छोड़ दियो अरे खींचना फंस गया थी रे ओ की जगह छिया हो खींचना बचा रे बचा ना मार ओ देते तोरा के गल गाय में मुड़ी घुसाबे रे हां अब मर गेलखिन घुस लेकिन हाँ। गेलखिन जबरदस्ती गाड़ी में मुड़ी घुसा महीना सरिया के खींचने रे ये निकलो ना जल्दी निकल हो ए बाप रे बाप रे बाप केना मुड़ी फंसा अरे अरे बाप रे ये तोरा चक्कर में सब मरते। हमरा तू मरबे जान लिया करबा, के हमहूँ चक्कर मरबे में ई तो करब। फसल है। अरे वाह। सरवा के नहीं छोड़बै, सरवा के नहीं छोड़बै। हे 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 हे, जा देखी केहन हो गेलै, पगला गेलै हन बुढ़वा। हो निकला रहो, निकलू ना ये। हो निकला, हो निकला, हो निकला। मैं गे, बाप रे बाप, मार देलकै बुढ़वा। खून बहा देबै ये हम। ई मर गेलै। ई बेटा से बेटा रहब। देखी रे की भेलै एकरा मिर्गी उर्गी अबै हौ की? पता नहि की भऽ गेलै, की भऽ हम तऽ गेलै। परेशान छी। मिर्गी उर्गी आबै है की? की झाँइ धऽ लेल कहने एकरा। बाते नहि बुझै रैया खाइ दो ने खाइ बियाह कऽ के एलै। नहीं। केना नोचै छै बाप रे आया बाप, बाप। केना केने आ ना बाप। देखै छै। गै गै बोनिया, ई गोबर यहाँ पर क्या धरा गै? लकबा धरौना गोबर दो ठाम धैल छै तऽ किया हम बाप रे, उठा लेलियै? जेना बुझाय छड़ा सब हाँकि देलकनि तेना महकै है। हाँ? कहैत अहाँके के कहलक उठबै लए? बड़ा बुझा के जाइ कि तामस के सामने हमरा कुछो नहीं सुझाइत रह जाय, जे मन से उठा अहाँ नहि जानै छियै, अब तक गोआ रखल छलैया। एकरा समझा लही आ बियाह कऽ के लेने शुभ शुभ के कई कार करे ला अथी नहीं करे ला कर देली। गुस्सा शांत ओ करू। सुन सुन के यानी हमरा जन्मल हमरा तू चढ़ा। हाँ? हम तोरा कैला चढ़ेबा? हाँ? इधर आओ, इधर आओ। सुनू ने जीजाजी। भाई के दस कोनो में जे यहाँ दमकल छी, जे यहाँ कोनो विचार होय है कि नहीं? अरे विचार की हेतै जीजाजी, पहिले अहाँ मोन शांत करू, अपन मोन बीपी शांत लो करू। करियौ ने हाँ। ये। ताहिके बाद ने हम पगला समझायब। गेलै हन बाबू। ई गांव घर में ढाला नहीं करे छल, इधर से इधर घूमै छल, ना कोनो काम ना धंधा करे छल। कहले जे जो मामा लग काम काज करिया, दूगो पाई कौड़ी होतौ। आ ई कहाँ से संपत्ति उठा के लऽ आइए घोघवाली के? आँय? बाबू देखा कितने सुंदर है कान। बियाह के लिए तार खुश रहे के न चाही कि बेटा बियाह कऽ के एला हन, पहिले पुतहु लऽ के एला हन। आँय? नीक। आ केना तामस करबा मिर्गी जना आबै सुनू। बिना पाई कौड़ी के, आँय? तोरा बियाह में एते रुपैया हम लेते आय, आ देखी तऽ। अरे पाई कौड़ी के तऽ बात नहीं छै, पुतहु संस्कारी एला इहे बड़का बात हाँ, है, की तब। बुझलहो? केना पढ़ल लिखल- बुझलियै? ना बजलै ना भूखे संस्कारी, हम केना बुझबै रे? अरे घरो जेतै तब ना बजतै भुकतै, हाँ। एते पर सब बजा विध व्यवहार हेतै तब ने। आइये, बाप रे। आ बता छी एते पर बाजऽ लगतै कनिया। शाम अरमान पर पानी फेर देलक। बैंड बाजा के मन छलै करे के जे बियाह में लऽ जेबै, बोलेरो लऽ जैतियै, स्कॉर्पियो ले जैतियै, दूजे बाजा से बजबतियै। अरे आ तो- से देखियौ हुरा के घर पहुंचा तोहर सब देलकै। शौक पूरा होता बुझलह। हाँ। बियाह में नहीं भेलै तऽ कोई बात नहीं, छठियार में तू कऽ लिह सब कुछ, बैंड बाजा डीजे। एहि दुआरे तू कहिए अहाँ एते तमसाउ नहि, बीपी के लो करू। हैं? एको बेर हमरा से पुछली अहाँ? हैं? हम एकर गार्जियन छै बाप। मामो तऽ गार्जियने छै घर ने। के पिलर छियै बिचला खम्मा, सगरा से पुछली अहाँ? अरे हमहूँ तऽ एगो खम्भे छियै ने, मामा छियै ने, तऽ बियाह करा देलियै तऽ कोन बेजाय कऽ देलियै? अहाँ छियै बाबू पगला सेकंड में, हमर कनिया के भाई छियै, हम जे करबै तकर बाद अहाँके आगे के पालन करे के ओ चाही। बाबू पानी आर लऽ के आब ना गोर धुबै। हाँ गोर धोता? हाँ, गोर नहि पहिले धोतै घोघ तब ने गोर देखाओ ओकर, केहन कनिया कऽ के लाल छै से। घोघ देखतै, देखी। एते देखी परी घोघ देखबै, परी सुरिस के लऽ जेबै तब ने घोघ देखबै। हाँ। ना पहिले कहीं घोघ देखेतौ कनिया, देखी लाज शरम होइ है। तकर बाद ससुर घर के में पास टोपे घोघ देबौ। देखबै। अभी हम घोघ देखबे नहीं केलिए हन आ कोहबर घर में गेबे नहीं केलिए हन, आ तू पहिले तू जीजाजी। देख लेबा ए, घोघ। गुस्सा के हाँ, शांत हाँ। करू बुझली, आब तऽ आबि गेलै। रे आबि गेलै तऽ चीज के देखबै नहि? ई कथी आंग धुतू उठा के लड़का देख, पहिले हम देखबै एकरा। चलू ने घर। आंग धुतुर नहीं है बाबू, कितने सुंदर है देखे नहीं छक। आगा भूखा के देखबै एकरा, मुंह घर मुंह घर घोक के। देख ली, देख ली। अगना चलू ना तऽ देख लेब नीक जकाँ। अंगना में कथी है? जब अंगना में घुसे जेतै तब तऽ बाते खत्म हो गेलै। किया बात खत्म होतै यार? पहिले कहियो घोघ उठा तोरा, पहिले मुंह देखबै हम। की ए, कहै छी? उठाउ। कहै छै मुंह देख। घोघ उठा। ये बाबू पगला गेल हन, चल भौजी के लगे अंगना। रे उठा ना घोघ रे। चल ना। चलू। ए, हमरा बेटा के दफन ने है ई बिना पाई कौड़ी के बेटी। देखियौ देखियौ देखियौ। घोघ। हैं? जीजाजी देखियौ तऽ। देखियौ। देखियौ ने। कितने सुंदर भौजी है, वाह लाखों में कितने एक गोर है हो। एहन आइकन पुतहु के बाबू हो, भरि गाँव में हमरो टोला में हो। बियाह करा दे एने घर वाली से। कुछो पूछबै तऽ पूछि चोटिया लियौ। देबौ, उल्टे हाथ खींच देबौ सीधे हम। कुछो पूछबै तऽ पूछि लियौ। जो चापड़ा हम अपने पूछै छियै। पूछि लियौ। की नाम भेल अहाँके? My name Marigold. My name? Marigold. Mary Gold. Yes. आ ये पुतहु ये? पढ़ल लिखल छथिन ये। हाँ। पहिले ने हम कहलियै। हमरो पढ़ा पढ़ल तब दे। ने हम केलियनि रे शादी। तू बता छ रे, ओकर लिखल बाप के शिक्षित- लूर है, ई बेटी के नाम बिस्कुट धऽ देलकै ई मेरी गोल्ड। बाप रे, हम मॉडल जमाना है, मॉडल नाम रखै है, शॉर्टकट नाम रखै है। यस यस। लूर है एकरा बाप के नाम धरे के? हाँ? मेरी गोद। हे, शहर में अहिना होइ छै। हाँ हाँ, शहर में एना होए बाबू। बुझलियै? बाप का की नाम है? बम ब्लास्टर। अरे वाह, बम ब्लास्टर। यस यस। रे, ई बुझायो आतंकवादी खानदान के हो का। ए, जल्दी वापस कर, वापस कर। ओकर है। बाबू के नाम है। सुन ना, इंग्लिश में बजै ए, छै। तो ब्लास्टिंग एकरा बाप के क्या नाम रहते रे? आ कहीं घर उड़ा देता। घर किया उड़ेते? वहाँ यहाँ एते तब ना घर उड़ेते, वहाँ रहे बाहर ना। अरे बाहर में रहते बम नहीं ब्लास्टर। उड़ेतै, इंग्लिश बजै ए छै। कनिया, अहाँ के बाबू बॉर्डर पर ब्लास्ट करै है? यस। हैं? Yes yes. ओ, तऽ हमरा बुझाय एकर बाबू आर्मी है। हाँ शायद। फौजी होतै। हाँ, आप बुझलियै ने? हाँ, तऽ समझा के ना हमरा कहत। हाँ। आइ कते पढ़ल छी अहाँ ये? कते पढ़ल छियै कनिया? बीए। बी ए? हाँ। बीए बाबू। बी ए के मतलब की भेलै? मतलब की बहुते भेलै? पढ़ल लिखल। ग्रेजुएशन, ग्रेजुएशन जीजाजी, ग्रेजुएशन केने छै, बीए। बहुते पढ़ल लिखल। यानी जते गरज भेलै ओतने पढ़ने है। हाँ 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 हाँ। जीजाजी, अहूँ समझै समझै। माथा खराब कर दे तो घर ल जेबी, केते पर सारा कहानी अथी करबी। रे, चल तू ही माथा ना गरज, बेसन के मतलब की भेलै? अरे बहुते। फाइनल केन है? बी ए फाइनल केन है? फाइनल। हाँ यार, बहुते के है। बहुते पढ़ल अरे छै। जल्दी चलो ना बहुते। डार्लिंग, गर्मी लग हम रही है यहाँ सब पे। जे है कुछो नहीं केली। बाबू, फाइनल जल्दी के चलो ना, मुझे कल गर्मी बेना लग रही है। होके भौजी हमरो पढ़ा दे बीए। बेना हक दियौ ना कल बेना हक कनिया दे के, तऽ गर्मी गर्मी लगे। लगै है। चला शरम ने ओए ससुर बेना डोले तै रे। बाबू हम गर्मी रख हम लगे, देखे छ गर्मी केते है, कन कन होइत लाबा, ना। हक दै छी। गर्मी नहीं बर्दाश्त कर हम अपने ओकरा हक देला तैयार छियै। है, हट के बुढ़िया। हे, हवा लगे है अहाँ के। आब ठंडा गेलखिन ठंडा अहाँ। गेलै बाबू। तऽ आइना तखन से रहितियै शान्त। अभी देख तऽ केते नीक है, तखनी से देखियौ। मिर्गी नहीं करे छै, हाँ। छटपटाइ छै। अखनी हमरा गोस्सा ठंडा गेल है तें दुआरे। हां, ते नहीं नहीं तऽ जे हमरा कखनो कताल का बीपी हाई भऽ जाइ है। आहा, कते अच्छा नीक बाबू, भऽ गेलखिन। हाँ। एते सुंदर भौजी एलै प्रणाम हँ। करियौ, गुस्सा नहि मानबै। प्रणाम अहिना करू। गुस्सा जाइ छथिन। पैर प्रणाम। छूना पड़ेगा। हां हां। हाँ हाँ, हाँ। पैर छुएगा नहीं तो कैसे छुओ ना पूरा ओकरा पैर। झापन हो। चलो चलो, आओ हमरा घर गे, गीत गही ना गे। धीरे धीरे चलिया ससुर गलिया, ए ससुर गलिया, हे भैंसुर गलिया, हे ससुर गलिया, हे भैंसुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया। ए ए, रुक रुक रुक, एगो बात तऽ बिसरि गेलियै। आब कथी होला? आब की भेल अहाँके? अरे, आप पूछबै जे खाना पीना में की की बना लै है। तऽ चलू ने अंगना में पूछि अंगना लेब। में ना, अंगना में बैठ के खाओ। अंगना में जाके बाद बात खत्म भऽ जाइ है। पूछ लिअ। है कनिया। पूछ लिअ कनिया, तनी बता दियौ, पूछथिन। अमर घुमि जइयौ ससुर एने। हाँ, खाना में की सब बना लै छियै? सब कुछ बना लेती हूँ, चिकन, मटन, हाँ। मछली, पनीर और दाल फ्राई, जो भी आता है, जितने भी कुछ है सब कुछ बना लेती हूँ। रे, ई कथी कथी के नाम लेलकै रे? इंग्लिश ई में अपना बजै छै। घर में बनै है? तू पूछा ना, तू अपना अथी में ए। कथी बन। हाँ। आलू के चोखा बनबे अबै है? What? Darling, मेरे पिताजी बोल रहे हैं, पेटाटो, पेटाटो नहीं होता है, उसको Yes. उबालदा जो जाता है, उसी का चोखा चटनी जो बनाती हो, वही। ओ, इतना आसान? हाँ, ये तो मैं बना लेती हूँ। बना लै। ओ, बैगन के तरुआ? ब्रिंजाल, ब्रिंजाल नहीं समझती हो? वाओ। बेसन लगा के जो उसको तरती हो, पकौड़ा। हाँ, वो तो मैं पक्का बहुत टेस्टी बनाती हूँ मैं। देखियौ। भरुआ बाबू। देखियौ, भरुआ, सब बैगन के अबै छै। भरुआ। मसाला पीसे अबै है सिलौटी पर? अब वो क्या है? पीकॉक, पीकॉक मसाला नहीं होता है? वाओ, उसके लिए तो मैं मशीन रखती हूँ या फिर पिसा हुआ खाती हूँ, वो मुझसे नहीं होगा। ओ, मशीन में पीसै छथिन। हाँ। पीसे ये नहीं है, मतलब ई लोरी सिलोटी अपना नहीं चले है ना? हाँ। वो एनी नहीं चले, वो पीसे पिसा लावे है। ओ, पिसाले अबै है। हाँ हाँ, वो वाला खाई। ओ अच्छे, एम, की कहलियै, रोटी बेले अबै है? हाँ, मैं सब कुछ कर लेती हूँ। एक बार बोल देना कि मैं सब कुछ कर लेती हूँ, सब कुछ कर लेती हूँ। बाबू, अब घर जाए ना, सब कुछ पूछ ले। अरे, रोटी के बारे में कहाँ कहलकै? चोकला पर पर दुनू हाथ से बेलना बेले अबै है। ओ बाबूजी, ऊ नहीं करे है। अगर हमसे नहीं बनेगा तो माँ जी है ना, ये बना देगी। हमर बाप बनेतै बेलना पर रोटी? की भऽ गेलै? हम सिखा देबै ने। अखने से उड़ रहलौ हन। हैया, हम सिखा देबै। हाँ। बनबऽ के हम सिखा देबै। गै, माथा पर तोरा बोझ भऽ जेतौ। नहि हेतै, चल। हैं? नहीं, अखने से सिखाबे के जरूरत नहीं है, बुझली? हाँ, हाँ। रोटी मेकर एगो मशीन एल है, बुझली? हाँ। सिर्फ लोहिया बना के ओहि पर धऽ देतै आ चाय पर देतै अपने आप से। देखियौ, काट के निकलि मशीन जेतै। में बनबै छै अपन कनिया रोटी। भैया, हमरा सुतला खटिया नहीं है, घर पर एल्बेस्टर नहीं है, आ तू कहै छ रोटी मेकर अयबै? हाँ, रोटी मेकर खरीद के आनबै, हमर कनिया के रोटी बेले नहीं पड़तै सब। देख लियौ। आइ काल्हि के छै तऽ की करबै अहाँ? ए, याद करू बात। माय गे माय के। तवा जहिया फूट गेल रहौ तऽ बीच में जे रोटी जर जाइत रहै। हाँ, तऽ अपन मशीन ला के कते बनेतै। महीना पर एलै तवा खरीदा के जे कि रोटी में करी खरीद के लेतै बौ तऽ खातिर। बौआ ने जनतै, अहाँ केना टेंशन लै छी? केकर पाइ खर्चा होतै? एकर होतै ने, एकर बाप खरीद के धो गेल है। इहे करतै खर्चा ने, अहाँ केना टेंशन लै छी? जीजाजी, अहाँ कनि शांत रहू ने। हाँ हाँ, तऽ बीच में एकदम नहीं बाजू। अरे, अब जे भऽ गेलै से भऽ गेलै ने। एहन नीक कनिया कऽ देलकै हमर देखियौ, भाय। भऽ गेलै हम तऽ भऽ सही छियै। गेलै। कहलहुँ जे एते शौक से भगिना के बियाह केलहुँ, अहाँ तऽ से तमतमायल छी। एकटा खराब एकटा भइए गेल हमर बेटा, आ दोसरो सीख के खराब भऽ जायत। नहि बाबू हो। हेतै, चलू ने। ए, एहने कनिया हमरो। दे, देख लियौ। कखनियो देबौ, कखनियो देबौ, हाँ। नहि मारियौ। किया हम मारै छियै बच्चा के? सिखलै कि नहि धिया पुता बात? हमहूँ भागि जेबा बाहर मामा के साथ में। देखियौ। देख लियौ। ठीक है वाला तोर अभी ये हम- मारे पीटे से बच्चा हमहूँ सब। भागि जेबा मामा के साथ, मामा हमहूँ चलबा। अच्छा, तू अस्थिर रह। नहीं नहीं बउआ, हम नहीं चाहे छी कि फेर तोरा गला में फांसी लगा दो। बाबू नहि छै ना तऽ हम सब छथिन, चलू। चल। दुल्हन धीरे धीरे जे तोहर गति होतौ से हमरो। ससुर गलिया, ससुर गलिया हे भैंसुर गलिया, ससुर गलिया हे भैंसुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर ए, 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 रुक रुक। आब की भेलियै? आइ जे एकरा जे घर लऽ जाइ छी तऽ कोन ओछाइन पर दुनू सुततै? तऽ अहाँके फिकिर लागल है? तोहर वाला जे पलंग हा, चौकी चौकी, हाँ। वएह पर। रे, ठपिया देबौ हम। एके गो हमर ससुर दलंग दे पर दुनू पानि सुतल रहै छी। तऽ अभी तक ले अहाँ ससुरे वाला पर सुतबाब, हमर बौआ रहतै ओहि पर, चलू। बौआ किया रहतै? ओकरा नहि रहतै। चटाइ बिछा कऽ नीचा सुततै तहन घर में कनि जेतै। तू समझा दूरी दही। पर सुति रही है, बुझलो? हाँ। हम दुनू प्राणी घर में सुति रहबै। ओ, यानी हम हवा में सुतुआ, तू कोबर में नहीं रे। दूरी पर तू रहबा ना, ताकि कुत्ता बिल्ला अंदर नहीं घुस जाए। हम दुनू नहीं रहबै अंदर में नहीं, तऽ ओकर देखभाल तू हम करिहो। दूरी पर हरगिज नहीं सुतबौ, किया कि हम एक दिन सुतली तऽ हमरा कुत्ता मुंह चाट लेने रहे, बुझले? तें दुआरे हम दूरी पर नहीं सुतबौ। बौआ रे, हम तऽ तैयार छियौ दूरी पर सुते ला, या बुढ़वा के मनाही। हे जीजाजी। जब तू तैयार छी तऽ बाबू जे सुति रहतै। जे तू चाहे छै कि तो सह के कुत्ता मुंह चाट ले? नहीं चाटतियै, हम नुआ से झाँपि दे मुंह के, चलू अरे ने। हम रहबा तोरा बगल में कुत्ता के मारे ला। हाँ, तू भैर जग करैहन। की भऽ गेलै? एकटा लाठी। मामा लबरा मामा तोर सम्हारला कौन एगो अरे बेटा तऽ सुन ना, मामे के पहरादारी में लगा देबै तोरा पहरादारी रहबै में। यहाँ यो? रहबै रहबै, जे कहब से करबै। मामा के ठीक है। कथी ला लऽ के एलियै? कहिया काम एतै हाँ, मामा और के? कथी? हाँ। आ ये केहन बात बजै छी? अपना सब रहबै तऽ ई भाई के खड़ा कऽ के रखबै ओहिठाम? किया, बहन के निगरानी नहीं करते भाई हैं? आ, इनका घर द्वार नहीं छै जे हमरे निगरानी में रहते हमेशा? हाँ, यहाँ हमरा ओछान पर सुतते, चलू। हाँ तऽ चल। चल। दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया। ए, ए, रुक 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 रुक, पहले काम हमरा समझावे दे। अरे कनिया, भिनसरे उठ कऽ की सब करतै से? ओ पहिले घर जाय दे ना, तब ना काम समझेबा, घर गेलै ना। ए, तू काबिल छै हैं? हमरा पहले समझावे दे। आब की गार्जियन समझेबै बाप- जीजाजी? बाप को जे है ताक छेप कऽ के कोनो बात करै है। कनिया। हाँ। भिनसरे उठ कऽ यहाँ जे है काज घर में की सब करबै से पहले बात बुझ लिया। अभी कुछो नहीं करते, 4 दिन तक कुछो नहीं करते, कुछो नहीं छूते, चूल्हो नहीं छूते, से बुझ लह। चौठारी के बादे कुछो करते। अरे, कहियो करतै ने रे। हाँ। तऽ समझा देबै ना। अच्छा, ठीक है डार्लिंग, सुनो, बोलने दो इनको। हाँ। हाँ, बोलिए, क्या सब करना पड़ेगा? डार्लिंग की कहलकौ रे? पति कहल के हमरा, पति, पति पति। कहल के। इंग्लिश में बजै छै। अंग्रेजी में बाजै छै ना। हाँ। ओ डार्लिंग मतलब पति भेल। हमरा तऽ बुझल ई गारि पड़ि देलक हमरा। नहि, नहि बाबू, पति के नहि। कहै छै डार्लिंग। हाँ। अच्छा ठीक है कनिया। कैसा तेरा बाप है? हाँ। भिनसरे उठि कऽ भैंसी जे हगतै तऽ ओकरा टीना में उठा कऽ बाड़ी में फेंकबे के है। हाँ। ये क्या? बफेलो। ठीक है, और आगे बोलिए। हाँ, दूसरा बात ये है कि उसके बाद फिर माय उठेगा आ तब जाएगा झाड़ा फिरे। अखने है ना? सब कुछ रहै छै। आ पानी लेके आप हमको खड़ा रहेगा सामने में। देखै छै। समझा? उसके बाद जो है ये छौरा के मामा जाएगा लबरा झाड़ा फिरने के लिए। ठीक है। कहाँ के फंस गए मैं यार? तो वहाँ भी पानी लेके खड़ा रहेगा तुम। ओ समझा? उसके बाद मेरी धर्म पत्नी ऐश्वर्या देवी जाएगी। What, Aishwarya Devi? हाँ, मेरा कहै पत्नी के छथिन। नाम है। ओ मेरे मम्मी का नाम है ऐश्वर्या हाँ। देवी। ई जाएगा, उसके बाद पानी लेके खड़ा रहिएगा, है ना? डार्लिंग, सबके लिए मुझे पानी लेकर के खड़ा रहना पड़ेगा? हाँ, हमर जब कोई तक चिंता अगर जब तक जो है घर के पूरा फैमिली झाड़ा नहीं फिर लेता है तब तक आप नहीं फिरिएगा, समझा? तब तक तू नहीं फिरेगा। अरे क्या बोल रहा है आपके पापा? अरे पागल भ गेल ने, बुझलिए? एकर बात में नहीं आओ। चलो घर चलू सबसे पहले। रे छोड़ रे। चल घर चल, चल घर चल, चल हम बाप के कभी तू पागल रे। घर चल, चल। ए, रे छोड़। पगला गेल है। बाप ने बिना पूछले चलि गेल, कोनो बात के जवाब देलकै हैं? निकललियै यहाँ से, हमरा छौड़ा के कतऽ बसल छलै, बिना कहले बियाह शादी कऽ के घर में लऽ एलै, लेकिन कनिया के कोनो बात पूछलियै तऽ ओकर कोनो जवाब नहि देलकै, बुझलियै? लेकिन ई बात हम हुए नहि देबै, ओ जे चाहैए से हम एकदम नहि हुए देबै। लेकिन अहूँ सब अपना अपना बाल बच्चा पर ध्यान राखू कि अहूँके धिया पुता अहिना नहि बियाह कऽ के लऽ अबै आ यहाँ चौकी पर सुति रहा, यहाँ बौआयल घूरी। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।